सीधा कर मुड़ी सीधा। फुआ। हाँ, कथी भेल बोल ना। हम अपना घर नहीं जेबो। किया की भेलो से? हमरा तोरा घर बहुते बढ़िया लगलो। के कहे चल जो, अते पढ़िया अते लिखिया, बुझली? फुआ। कथी? तोरा घर रहला त रह जेबो, हमरा पीउसा से बहुते डर लगलो, कहूँ नहीं रह देतौ तब। ओकरा पीसा से कथी ले डर लगे छो? आब दही ओकरा से हम बात करबे, आ तोरा जते दिन रहे के छो ना तू रह, तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं होतो, तै से मतलब छो ना। बाजार जेबै ना तो तोरा ले बढ़िया बढ़िया दूगो कपड़ा ल लेबै, बीस होतै ना, तू कनिको चिंता नहीं कर। हां, अहिया चिल्ला हेरी करैत रह। बकरी कतऽ हो? हैं? कतऽ है बकरी से? अपना खेत में छोड़ के आयल छलिए। हां, अपना खेत में है बांधल कहाँ दन। धन सी कतऽ छलै? कतऽ छलै? रुदला बुढ़वा के खेत में जम्मे ओकर रहरी खा गेली है। ए रहरी त हमर बकरी छुपो न करे, जे अपना में खेत में छै से छुपे न करे, दोसर में खा लेलकै। 3 दिन एकरा एला भ गेलै, आब कते दिन ये रहतै? 3 दिन एला भेलै त कथी अहाँ के एकरा देख के काट करैया? हैं, कथी के झरकी छै, कथी के गर्मी देखबै छै हमरा? हैं गै फुआ, पीसा के एते करै छै त हम जाय जाइ छी। पीसा के बात में ध्यान नहीं दे, बुझली? तू खेल जो। हमरा कथी ला करते हैं? हम ओकरे लेल कहै छियै ने। अहाँ के बजै के कनिको तमीज नहीं य, हैं? हमरा भतीजी के गाड़ी में एहन बात सब बजै छै, कथी सोचते हमर भतीजी? हैं, अहाँ अंगना में दुख आयल छै, सुख नहीं आयल छै हमर भतीजी। भैया कतऽ जाइ छथिन? हौ कथी कहबह, आइ तो टेंशने में बौआइत रहै छी। कथी के टेंशन भेलनि भैया से? की कहिए कनिया, ओ हमर पोठिया छै ने, अरे ओकर कनिया के अखन तक एगोटा धिया पुता नहीं भेलै, बड़ा टेंशन में छी। आ बुझाइए जे पोता पोती के बिना मुँह देखले हम मरि जेबै बुझाइए। एहन बात कथी लए बजै छथिन भैया? आँय, आइ कनिया में नहीं भेलै तऽ कथी भेलै भैया? दोसर करथिन ना तब पोता पोती के आँखि देखतीही। ई बात तऽ ठीके कहलह कनिया, लेकिन पोठिया के पहिल बियाह करऽ में तऽ की हालत खराब रहै से हमरा बुझल छै, तऽ केना के हम दोसर बियाह करा दिए आ के करतै बियाह? के करतै? ई करे लए तैयार छथिन, लड़की के कोन कमी छै? हमरे के भतीजी छै, बड़ सुंदर छै, करतीहिन तऽ बात करबै। ए एहिमे तऽ हमरा बात विचारऽ पड़तै। अच्छा ठीक छै, तऽ तू अपना नैहरा में बात विचार कर आ हमहूँ घर में सर सलाह करै छियै तब कहबह। कथी सलाह विचार करबै भैया? जे करबै से हमही करबै, पक्के पक्की समझू ई रिश्ता। ए तऽ ठीके छै, हमहूँ सलाह कह के आबै छियै, घर में भेटबह। होते भैया। अच्छा हेतै, ले कनिका जल्दिए कहि देबै तऽ ठीक रहतै भैया। भए जेतै तऽ नीके रहतै। समझे? ए समझे! ए बाबूजी, गोर लगै छी। बाउ। हमरा गोर लगाबै छै आ हमरा बेटी के घर से निकालै छै, एकदम धैले लात नहीं दे फिर सरिया दी वहीं पर। हैं, बता बाप के। ए चल लिए मुंह उठा के। हमरा कहै छी मुंह उठा के? याद है कथी कहने रही अहाँ? शादी बियाह में 1 रुपया खर्च नहीं करऽ पड़तै, जे खर्च लगतै ने सबटा हमी देबै। देखू, हमरा घरो निमन चाही आ बड़ो निमन चाही, एहि दुआरे कहै छी जे हमरा एकटा बेटी। देखू हे, जाबे हम जीबै ने ताबे अपने के बचिया के कहियो तकलीफ नहीं हेतै, बुझलियै? कोनो भी किसी के तकलीफ नहीं। आ यदि जे तकलीफ भेलै तऽ हमरा अहाँ जूता लऽ कऽ मारब, भरोसा करू, एते हम वादा करै छी। छोड़ू बात सब, ओते याद हम नहीं करै छी। नहीं? नहीं। नहीं याद करै छी? ना। अखनी चपले चपले चपली याद आब तऽ के याद आय? ए हमर दरवाजा पर आयल छी, की करब से बुझलियै? हे आब की करब, जे करे के छल से कऽ लेली, आब हम करबै अहाँ नहीं। याद है? हैं, बियाह से पहिने जे हमरा पाछा पाछा घूमी गोर लागी? हैं, गोर ओना नहीं लगै छलियै, हमहूँ तऽ सोचलियै नीक हेतै ने, हम की जान गेलियै कि अहाँके बेटी बाध निकलतै। हट! ए खबरदार, सोच कऽ देबै खनते हम। सम्हारि के बाजू। हट! चुप! आ नहीं तऽ बेटी वाला हालत नहीं करऽ पड़े अहाँके, से बुझलियै? के हमरा? हाँ। हमरा? ए ला दिए तऽ ला न जाओ अपन बेटी के, कथी लए थुथुर जकाँ पड़लियै? बेटी के तऽ हम लैए जाबै, मुदा अहाँके सेहनता लागत दोसर पुतोह लागी आ फेर अहाँ हमरे दरवाजा पर आबि गोर थरिया करब, से बात बुझलियै? हे बेटी पर बेसी घमंड नहीं करू, अरे दुनिया में अलेल बेटी सब छै, बुझलियै ने? एकटा में नहीं हेतै 3टा 4टा बियाह करबै, लेकिन पोता पोती ए, तऽ ओहि के लेल लड़को चाही नीमन की ना? बड्ड नीक छै हमर खूब बड्ड। नीक है। हे, पोता पोती के तऽ बाते छोड़ू, पुतोह लागी सिहनता लागत। छोड़ू बात, बड़का बड़का बात नहीं आ करू। तब बेटा के बियाह कऽ के देखा देब हमरा। से देखब अहाँ, आ बरियाती में भोज घीचै ले। हाँ, खूब किया। हाँ बजा हमरा बेटी के, बजा जा। बेटी के पड़ा। बजा बा। डेंगा के निकाल ओकरा। बुझाइ छै जेना हम एहिमे कॉल जोड़े। हाँ, तऽ के ज्यादा अहाँके खुशामद करै? ओ तहिना हमरा बेटी के कनैली है, फेर अहाँ हमरा दरवाजा पर नाक रगड़ नहीं अयली तऽ हमरो नाम राम नारायण नहीं। ये जाओ जाओ जाओ, अहाँ सब जगह बहुत जगह देखलियै। हाँ भने देखने छी, देखलियै, आ हमरा नहीं ने देखने छलियै, आब देखब हमरा। की देखब अहाँ? की अहाँके बेटी तऽ देखा चल रहल चल छै। घर चल। हाँ खुश रहू, सामान सब पैक कर। अच्छा सब चोर चहार सब जे छै एही गाँव में भऽ गेलै। सब ता रहै तऽ दुइये दिन में झरना लऽ कऽ भागि गेल। किनकी मिनकी छोड़ि देने छलियै, चिचियाल फिरैत रहै। हमरा झरना के कोनो कामे नहि हेतै। ए यौ कुटुम, जा तुरते लिअ, तुरते जा रहल छियै। अहाँ सबसँ तऽ बाते करैके मन नहि करैए। ई समाज एकटा बेटीके इंसाफ नहि दऽ सकैए? हैं, हम तऽ की कऽ सकै छी? एहि गाममे एकोटा भला आदमी नहि है? हैं, हमरा सब चीज तेहन ने। चल, अहाँ सबसँ की बात करब, चल बौआ चल। कोनो गलती नहि कहलकै ई गामके आदमी सब एते ने। दोसर गाँव से बेटीके लाउल होय, लेकिन ओहि बेटीके बसौल नहि होय। शुद्ध कर नाक कान कटा देलकै पिंगला। शिवा, शिवा रौ, कनिया, कनिया, ओ घरमे नहि देखै छियै कनिया। बौआ, सुनऽ ने, तखनो से हम चिचिया रहल छियै बहुत। हाँ बैसू ना। नहि बैठबै, चलबै। सुनऽ ने, देख, जे बात जे तू कहने छलह ने, ओ रास्ता क्लियर भऽ गेलै। हम कनियाके घर से ओकर बापके बोला के पठा देलियै। आब की विचार? ए, बियाह वाला बात करै छथिन तऽ तेहन सन बात है तऽ आबै छै मालिक साहब तऽ ओकरा से बात करके हिनका कहै छियै। अरे एहिमे मालिक के पूछे के कोन बात छै? आँय, कोनो अपन बेटी छ? से बात नहि है भैया, घर के गार्जियन है तऽ पूछो तऽ पड़तै, आ नहि पूछबै तऽ फेर चारिटा बात हमरे सुना देतै। छोरो के नहि देखै छियै, हमरा तऽ धरफड़ी है। जते जल्दी भऽ जेतै ने ओते नीक हेतै। बुढ़िया कतऽ गेल गे? नहि है हमरा। ए सौंसे गाम के धिया पुता बकरी लगा गेलै चौरी में चढ़बै ई रहते हैया। अरे ओ कते बकरी बकरी करबै, बात सुन न कनिया। हमरा किछु दिन पहिले कहने रहै जे तोहर सर बेटी छै, बियाह करऽ वाली छै। अपना पुतहुआ के भगा देली, बुझलिही? तऽ कनिया कहने छलौ जे दू गोटा के बियाह कऽ दितै। की केना कहै छी, कह। कनिया के तऽ मंजूर छौ। तोरा बेटा से? तऽ हमर बेटा के नहि तऽ केकर छै? हाँ हाँ, तोरा बेटा से बियाह करू दी ने। एकटा पुतोह के तोरा रखले नहीं भेला, गाम से भगा देलह, पूरे गांव के नाकन कटा देलह। ये कऽ लेबै तऽ ठीके रहतै, धनिक मनिक छेबे छै। धनिक मनिक है सएह ने? हाँ, ढौआ लऽ कऽ खुशे। चलते ठीक रहतै। हम छियै एगो निमन लड़का खोजने, दोसर जगह बियाह करबै, लेकिन एहि ने कटोना के घर में कखन तो अपन सर बेटी के बियाह नहीं करबै। देखी शिवा, तू सब बात दुओ प्राणी मिल के बात के बदलि रहल छी। कनिया अपना मुंह से कहने छलै। नहीं भैया, हम नहीं बदलै छियै, हैया ये है मालिक साहब। आ से बात तू जे बदल छौ ओहिमे अड़ल रह। एकटा बात तू बताबऽ तऽ, हम अपना सर बेटी के बियाह जे तोरा बेटा से करबै, कोन गुण है तोरा बेटा? कोन गुण है बताबऽ? हाँ सहिए बात कहै छनि भैया। एक तकर बेटा बंठू है, ओकरा लग ओहिने तऽ कनिया सब रहै लए नहीं चाहै छै। तू आदमी खराब छ, बुझलह कि नहि? अपनो ये छै बंठुए। तोरे बात में आबि के हम पुतोह के घर से निकालि देलियै। अखन तू 10 रंग के बात करै छी, केना करबी शिवा? हमरा देखिए ना अथी नहीं कर। एकरा बात पर पुतोह के निकल देलक हँ, तऽ हमरा बात पर है तो अपना बेटो के निकल दह। देखी, तोरा सबके बात में आबि के हम कतौ के नहीं रहि गेली, ने घर के ने घाट के। लेकिन तू सब बहुत बड़का गलती केली हमर साथ। तू सब मजाक केली नहीं, बहुत बड़का मजाक केली। तूहू तऽ ओकरा संगे मजाक केलह ने, केकरो बेटी के बियाह कऽ के घर में आनि लेलह आ तकरा फेन भगा देलह। आबे लगे दोसर बियाह करे ले बेटा के हमरा सर बेटी से जाय सुन के। कोन ठीक, हमरो भतीजी के एहने दुख देतै तऽ जाय चुपचाप हमरा अंगना से निकलि कऽ नहि करबै। तोरा धस- हाँ जाइत ना, निकलैत ना, ओते आबै छै बात करू। आ तू कोन अथी पर जाइ छै ओकरा संगे बात कर लेलियै हमरा से खबर बुझले? तहन तऽ बेसी झगड़ा करैत रही ताहि लए। एकरा सबके बात बात के कुछ नहीं ठीक छै। झूठे फूसे के हमरा ई बात में फंसा कर अब हम की करू? एम्हर जाऊ कि उम्हर जाऊ, कुछ समझ में नहीं आवे। सब किछु बर्बाद कर देलकै। अब ओहो एगो समधी छल, ओकरो हम गारि बेजती कऽ के पठा देली। कोन मुँह लऽ कऽ जेबै हम ओकरा दरवाजा पर? हम फँसि गेली, नहीं एनिए के रहली, नहीं ओनिए के रहली। आब हम की करब?